परमेश्वर बाजै छथिन, सम्पूर्ण मनसँ परमेश्वर पर अहाँ भरोसा रखियौ आ अपन समझके सहारा नहि लियौ आ हुनके स्मरण कऽ कऽ सभ काजके करियौ, तहने वएह अहाँके लेल सीधा मार्ग देखेथिन। आशाक इजोत कार्यक्रमके यैह लक्ष्य आ उद्देश्य अछि कि अहाँके परमेश्वरके राहमे मजबूत करबाके अपन जीवनोमे मार्गदर्शन भेनाइ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वरक अहाँके जीवन जिनगीके ज्योति ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब अयुबेक पोथी में छी आर आजुक दिन हमरा सब 35 अध्याय से लऽ कऽ 37 अध्याय के किछु मुख्य मुख्य बातक ऊपर अध्ययन करब। आजुक दिन हम एना बुझैत छी कि एहि बातक विशेष कऽ कऽ अहूँ ध्यान दियौक कि हमरा सब एना लेब आजुक अध्ययन के कि परमेश्वर अयूब के किछु सिखाबऽ चाहैत छथि। दोसर शब्द में अर्थात परमेश्वर अयूब के सिखाबऽ चाहैत छथि। आ तहन एलीहू एहि तरहे बजलाह, की अहाँ एहि बातक अपन हक बुझैत छी? की अहाँ एहि बातक दाबी धरैत छी जे अहाँक धर्म ईश्वरक धर्म सँ बेसी अछि? एहि बातक अहाँ 1 आर 2 पद में देख सकलहुँ हेँ। अध्याय भेल 35 हम। आ जेना हमरा सब एहि बातक बुझैत छी कहियो कहियो कि हमर धार्मिकता बहुत नीक अछि आर हम बहुत धर्मी मनुख थिकहुँ हेँ, इहो एक प्रकारक घमंड भेल, किएक तऽ इएह घमंड हमरा सब कहियो कहियो परमेश्वर सँ अलग भऽ जाइत छी। अर्थात एहि घमंडक कारणे हमरा सब बहुत बेर परमेश्वरक धार्मिकता सँ स्वयं के अलग कऽ दैत छी। इएह दोख हुनको मे आबि गेल रहनि जे कोनो परिस्थिति मे उचित नहि बाजल जा सकैछ वा कहल जा सकैछ। सरंगक दिस नजरि कऽ कऽ देखियौक आ सरंगक ताकू जे अहाँ सँ ऊँच छैक कि नहि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी पद 5 आर पद 6 मे। एहि पदक हमरा लोकनि पढ़ि कऽ सेहो देखब। आ जँ अहाँ पापो कयने छी तऽ ईश्वरक बिगाड़ैत छी आ अहाँ अपन अपराधक बेसी कऽ रहल छी। एहिक बादो अहाँ हुनका संगे की कहैत छी? एहि तरह हमरा लोकनि जँ एहि दुनू पदक पढ़ि कऽ देखबैक तऽ पायब। अहूँ हमरा संगे अहूँ एहि दुनू पदक देखियौक। सरंगक दिस नजरि कऽ कऽ देखियौक आ सरंगक ताकू जे अहाँ सँ ऊँच छथि कि नहि। आ जँ अहाँ पापो कयने छी तऽ ईश्वरक की बिगाड़ैत छी? आ जँ अहाँक अपराध बहुत बेसी भऽ जाइत, एहिक बादो हुनका संगे की होइत अछि? अर्थात एहिठाम एलीहू अयूब सँ कथा कऽ रहल छथि, हुनका सँ वार्तालाप कऽ रहल छथि और हुनका बुझा रहल छथि कि मानि लियौ जँ अहाँ पापो कऽ रहलहुँ हेँ तऽ एहिसँ अहाँ अपने बिगाड़ि रहल छी, एहिसँ अहाँ परमेश्वरक किछु नहि बिगाड़ि रहलहुँ हेँ। किएक तऽ बहुत बेर लोग एहि तामसमे आबि कऽ पाप करैत छथि कि लिअ जहन परमेश्वर हमर सुनते नहि छथि तऽ हम किएक नहि पाप करब, चलू हम पापे करब। ई प्रश्न अयुबक ठाढ़ कऽ दैत अछि, अर्थात हुनक कान ई बात सुनि कऽ ठाढ़ भऽ जाइत छनि कि जिनगीमे अहाँ परमेश्वरक लेल बहुत नीक काज कयलहुँ हेँ, एहिमे कोनो संदेह नहि, एहि पर हमहूँ संदेह नहि कऽ रहल छी आ नहि अहाँक पिता परमेश्वर जे अहाँक सृष्टिकर्ता थिकाह अहूँक ऊपर कोनो तरहक संदेह अभिव्यक्ति नहि कऽ रहल छथि, अर्थात कोनो तरहक संदेहक अभिव्यक्तिकरण नहि कऽ रहल छथि। ई बात आवश्यक अछि कि जहन अहाँ ई बुझनाइ आरम्भ कऽ दैत छी कि हम बड़ धर्मी मनुख थिकहुँ हेँ, तऽ ई बात अहाँक घमंडक अभिव्यक्तिकरण अछि कि अहाँ स्वयं के धर्मी साबित कऽ रहल छी आ किनका सन्मुख मे, तऽ परमेश्वरक सन्मुख मे, जे कतौ कोनो रीति सँ उचित नहि लागैत अछि। पवित्र शास्त्रक अनुसार अहाँ अपने के बिगाड़ि रहलहुँ हेँ, अहाँ परमेश्वरक किछु नहि बिगाड़ि रहल छी। एहि तरहे हमरा लोकनि अपन जिनगी के संदर्भ के, अपन जिनगी के खम्भा के स्वयं हिला डोला के कमजोर कऽ दैत छी आ दोख पिता परमेश्वरक ऊपर मरि दैत छी। से कतौ कोनो परिस्थिति मे उचित नहि लागैत अछि। यैह बात आजुक सन्दर्भमे, आजुक परिप्रेक्ष्यमे हमरा सब गोटेकेँ सिखबाक अछि। ओ सब कतेक गलती कयने रहथि, हुनका सभक पाप 4 बरखके वा एना कहियौ कि 4000 बरखके पूर्वेक रहनि। अर्थात जँ अहाँ एहि बातक देखबैक तऽ पायब कि 4000 ईस्वी पूर्व जे घटना घटल रहैक, जे पाप ओ सब अपन अपन जिनगीमे कयने रहथि, तकर प्रतिफल, तकर प्रभाव ओ अखन देख रहल छथि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जँ अहाँ पाप करैत छी तऽ अहाँ ई नहि बुझियौ कि अहाँ न्याय आसनक सन्मुखमे कहियो नहि आयब। ई कतेक उचित भेल कि अहाँ आजुक दिन पाप कयलहुँ हेँ आ आजुएक दिन अहाँक सजा भऽ गेल, अर्थात तकर अहाँ भुक्तभोगी भऽ गेलहुँ हेँ आ तकरा बाद अपन गलती मानि कऽ स्वयंकेँ पवित्र कऽ लेलहुँ। भऽ सकैछ ई सब गोटेसँ, किएक तऽ हमरा सब मनुख छी, हमरा सभक मन बड कमजोर अछि, हमरा सब एम्हर ओम्हर भऽ जाइत छी आ पाप करनाइ आरम्भ कऽ दैत छी। अहाँक दुष्टताक फल अहींक जकाँ लोकक ऊपर पड़ैत अछि आर अहाँक धर्मक फल मनुखे मात्रक लेल अछि। एहि बातक अहाँ पद 8 मे देख सकलहुँ हेँ। हमरा संगे अहूँ देखियौ पद 8। अहाँक दुष्टताक फल अहींक जकाँ लोकक ऊपर पड़ैत अछि आर अहाँक धर्मक फल मनुखे मात्रक लेल अछि। यह बात हमरा सब एहिठाम पद 8 मे देखलहुँ हेँ। अहाँ तऽ सर्वदा गवाह थिकहुँ हेँ हमर भाय बहिन, अहाँ तऽ वचनक वाचाक थिकहुँ हेँ, अर्थात अहाँ तऽ वचनक वाचक एहि रीतिसँ बनि गेलहुँ हेँ कि अच्छा अच्छाक अहाँ सिखा दैत छी। बहुत नीक बात अछि कि पिता परमेश्वर अहाँके ज्ञान दऽ देने छथि आर अहाँ अपन ज्ञानक प्रकाश दोसराके दऽ रहलहुँ हँ, अर्थात जे ज्ञानक प्रकाश अहाँक लग पिताक दिससँ भेंट स्वरूप अहाँके भेटल अछि तकरा अहाँ दोसरो गोटेके दऽ रहलहुँ हेँ आर हुनको जिनगीमे शान्ति भरि रहलहुँ हेँ। अहाँ एहि संसारक लेल काज कऽ रहल छी जाहिसँ पिता परमेश्वरक राज एहिठाम पसरैक, तऽ एहिसँ नीक आर दोसर कोनो काज नहि भऽ सकैछ। यैह बात आजुक दिन हमरा सब एहि परिवेशमे सीख रहल छी जाहि परिवेशमे एहि बातक आवश्यकता मनुख जातिके छनि। यैह बात पिता परमेश्वर अहूँके बता रहल छथि, अहूँके सिखा रहल छथि। बहुत अन्हेर भऽ जाइत अछि कहियो कहियो जिनगीमे। अर्थात अन्हेरके अर्थ इएह भेलै कि कहियो कहियो एहन काज हमरा सभक जिनगीमे भऽ जाइछ जाहि बातक कहियो हमरा सब सपनोमे प्रतीक्षा नहि कयने छलहुँ हेँ जे ई काज हमरा जिनगीमे भऽ जाइछ। जहन नीक काज भऽ जाइत अछि तऽ तकरा लेल हमरा सब बेर बेर उद्गार अभिव्यक्त करैत छी, मुदा जँ कोनो कारणे ई अन्हेर बात हमरा लोगक जिनगीमे भऽ जाइछ अनेरे तऽ हमरा सब बेर बेर ओहि बातक चर्चा कऽ कऽ दुखित भऽ जाइत छी। ई मनुख जातिके स्वभाव अछि। तहन एहिक बादो ई कोनो नहि बाजैत अछि जे हमर सृजनहारा परमेश्वर कतऽ छथि जे रातिमे गीत गाबैत छथिन। अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि अहाँक सृजनहारा परमेश्वर जे अहाँक सृष्टि कयने छथि, जे अहाँक बनौनिहार छथि, ओ कतऽ छथि? अहाँक बनौनिहार परमेश्वर अहींक लगमे छथि। हुनक पवित्र आत्माक अभिव्यक्ति अहींक मुखसँ भऽ सकैछ, अर्थात हुनक पवित्र आत्माक उपस्थितिक अनुभूति अहाँ अपन जिनगीक पवित्रतामे कऽ सकलहुँ हेँ। तहन अहाँ किएक हुनका एम्हर ओम्हर खोजि रहलहुँ हेँ? ई तऽ बड अद्भुत अछि। ई तऽ परमेश्वर थिकाह जे रातिमे गहना गाबैत छथि कि अहाँ शान्तिमे रहू। एहिठाम परमेश्वरके गाना देबाक अर्थ इएह भेलैक कि अहाँ अपन हृदयमे अपन प्रभुके प्रति उद्गार व्यक्त कऽ रहलहुँ हेँ भजन गाबि कऽ। अहाँ आनन्दित भऽ रहलहुँ हेँ अपन प्रभुके प्रति गीत गाबि कऽ। हमर प्रभु यीशु मसीहके पिताके बड्ड धन्यवाद होइन कि हमरा सब एहि बातक सीखैत छी। इफिसियोक पोथी तकर 1 अध्याय आर तकर 3 पदमे एहि बातक बतायल गेल अछि जे बात एहि तरह अछि। हमर प्रभु यीशु मसीहके परमेश्वर और पिताके धन्यवाद हुएक जे ओ हमर मसीहमे स्वर्गीय स्थानमे सब तरहक आशीष देलनि अछि। एहि बातक अहाँ एहिठाम 3 पदमे देखैत छी इफिसियोक पोथीमे। आउ एक बेर आर देखबैक। हमर प्रभु यीशु मसीह के परमेश्वर आर पिताक धन्यवाद होइक जे ओ हमर मसीह में स्वर्गीय स्थान में सब तरहक आशीष देलनि अछि। प्रभु यीशु मसीह में सब तरहक आशीष अहाँक लेल प्रभु देने छथि। पहिल यूहन्ना तकर 1 अध्याय आर तकर 4 पद में बाजल गेल अछि जे अहाँक आनंद पूरा होइक। ध्यान दियौक, ओतऽ बतायल गेल अछि जे अहाँक आनंद पूरा होइक। ओ अहाँक वचनक वाचाक जकाँ ओ बुझैत छथि, समझैत छथि। अयुवक वार्तालापक बाद परमेश्वर स्वयं सन्मुख भऽ कऽ हुनकासँ कथा कऽ रहल छथि, अर्थात कथा करबाक हेतु तैयारी छथि। अर्थात एना तऽ पिता परमेश्वर हुनकासँ सब दिन कथा करैत रहनि अपन परिस्थितिमे आबि कऽ। ओ अहाँक कथाक बड नीकसँ बता सकैत छथि, किएक तऽ ओ जानैत छथि कि अहाँ कतऽ थिकहुँ हेँ आ कतऽ अहाँ जा सकैत छी। जे ओ कतेक प्रतिभारी छथि। एक आन्हर आबैत अछि आर अयुबक ऊपर आबैत अछि आ तकरा बाद ओ अयुबक संगे कथाक आरम्भ कऽ दैत छथि। ई जिनगीक आन्हर, ई जिनगीक अन्हर बियार हमरा सभक जिनगीमे आबैत अछि। परमेश्वर हमरा संगे अपन कथाक बतौलाहा। अहाँक जिनगीमे जे अन्हर आयल अछि और हमरा संगे जे अन्हर आयल अछि, परमेश्वरक शांति अहाँक जिनगीमे आबैक। एहि तरहक उद्गार साधु पॉल अपन पोथीमे अहाँक लेल कऽ रहल छथि। हमरा सब गोटेके एहि तरहक पवित्रताक उद्गार एक दोसर गोटेक लेल करबाक अछि, किएक तऽ हमरा सब भाइये बहिन थिकहुँ हेँ। परमेश्वर महान शिक्षक थिकाह। आ तकरा बाद एलीहू ई सेहो बजलाह। एहि बातक बाद अहाँ देखियौक कि ई तकरा बाद एलीहू सेहो बजलाह, अहाँ किछु रुकि जाउ, हम अहाँके समझायब, किएक तऽ ईश्वरक पक्षमे हमरा किछु आओर कहबाक अछि। ओ कहैत छथि कि ईश्वरक पक्षमे हमरा किछु आओर बजबाक अछि। एलीहू ईश्वरक पक्षमे बाजैत छथि। आ बता एना अहाँ सकैत छी कि ओ बाजि रहल छलाह। आ ई काज हमरो सभक करबाक अछि, किएक तऽ हमरा सब एक सर्वव्यापी परमेश्वरक विषयमे कथा कऽ रहलहुँ हेँ जे एखनो जीवित छथि। ओ एखनो अहाँसँ नेह ओतबे राखैत छथि जतेक नेह ओ अपन देही धारणक अवस्थामे मनुख जातिक संगे राखने छलाह। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि परमेश्वर कहियो नहि बदलताह, ओ बदलेवला परमेश्वर नहि थिकाह। एहि बातक अहाँ मलाकीक पोथी तकर 3 अध्याय आर तकर 6 पदमे देख सकलहुँ हेँ। ओ तऽ एहि तरहे बतायल गेल अछि कि हम यहोवा थिकहुँ हेँ, हम नहि बदलब। एक गोटे हमरा एहि बातक आबि कऽ पूछने रहथि कि यौ अहाँ अपन विश्वासक कोना कऽ बना कऽ राखैत छी आ कोना कऽ एहि पोथीक बातक ऊपर विश्वास राखैत छी कि परमेश्वर कहियो नहि बदलताह। हम हुनका कहलियनि कि यौ जँ अहाँ परमेश्वरक वचनेक ऊपर संदेह कऽ रहलहुँ हेँ तहन अहाँ कोना के बातक आशा राखैत छी कि अहाँके जिंदगीमे किछु हैत। ई बात तऽ विश्वासक रिश्तासँ लागू होइत अछि, जेनाकि पति पत्नीक बीचमे विश्वासक रिश्ता रहैत अछि। जँ अहाँक पति पत्नीक बीचमे विश्वास नहि रहत तऽ अहाँ कहियो अपन जिंदगीमे अर्थात अपन पति पत्नीक जिंदगीमे शान्तिक अनुभूति नहि करब। हम अपन ज्ञानक कथासँ दूरेसँ लऽ कऽ आनन्द आनैत छी और अपन सृजनहाराक धर्मी ठहराबैत छी। ई बात जँ अहाँ कऽ रहलहुँ हेँ तऽ बड नीक अछि कि हम अपन सृजनहाराक धर्मी ठहराबैत छी। कतेक नीक बात अछि कि अहाँ अपन सृजनहाराक धर्मी ठहरा रहलहुँ हेँ। आ बरखों बरखक बाद पौलुस एहि कथाक कहैत छथि कि प्रभुक संगे केओ अधर्मी भऽ नहि सकैछ, किएक तऽ जहन अहाँ प्रभुक संगे आबि गेलहुँ हेँ तहन अहाँ धर्मी बनि गेलहुँ हेँ। हुनक धन इएह छैक कि अहाँ धर्मी बनू, अर्थात पवित्र बनू। एहिठाम धर्मीसँ अर्थ इएह थिक कि अहाँ पवित्र बनू। तैँ हम की बाजब कि परमेश्वर कतऽ छथि आ ओ अन्याय कयने छथि? हम तऽ कहब कि कदापि नहि। परमेश्वर कहियो अन्याय नहि कऽ सकैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम रोमियोक पोथी तकर 9 अध्याय आर तकर 14 पदमे कह सकलहुँ हेँ। तैँ हम की बाजब? ध्यान दियौक कि परमेश्वर ओ तो अन्यायी छथि? कदापि नहि। परमेश्वर कहियो अन्यायी नहि भऽ जेता आ ओ कहियो अन्यायी नहि छलाह। हँ, परमेश्वर न्यायी छथि, अर्थात जेहन काज अहाँ करबैक ओही रीतिसँ परमेश्वर अहाँक पारितोषिक देताह। यैह बात हुनका लग छनि आ हुनक मनोमे छनि आ हुनक हाथमे छनि आ यैह सर्वोच्च न्याय थिक। अर्थात प्रभु सब कथामे धर्मी छथि, प्रभु सब बातमे धर्मी छथि। एलीहू अपन बातक समाप्त करक स्थितिमे आबि गेल छथिन। एलीहू एकटा जवान पुरुष छथि, युवा छथि। ओ अयूबसँ बाजि रहल छथि कि अहाँ कोना कऽ हुनका बाजि सकैत छी कि अहाँ न्यायी नहि थिकहुँ हेँ। परमेश्वरसँ बढ़ि कऽ आर दोसर केओ न्यायी नहि भऽ सकैत छथि। निश्चय हमर कथा मिथ्या नहि होइत, जे अहाँक संगे छथि ओ पूरा एहि बातक ज्ञान राखैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम 4 पदमे देख सकलहुँ हेँ। अध्याय भेल 36। निश्चय हमर कथा मिथ्या नहि थिक, ओ अहाँक संगे छथि, ओ ज्ञान ओ पूरा करताह, एहि बातक एहिठाम बतायल गेल अछि। तहन आउ एहि पदक देखबिक। निश्चय हमर कथा मिथ्या नहि होइत, ओ जे अहाँक संगे छथि ओ पूरा ज्ञानी छथि। एहिठाम एहि बातक स्पष्टीकरण एलीहू कऽ रहल छथि कि जे अहाँक संगे छथि ओ महान ज्ञानी छथि, अर्थात हुनका लग ज्ञानक कोनो अकाल नहि पड़ि गेल छनि। हमरा लोकनि मनुख छी, हमरा सभक लग ज्ञानक अकाल पड़ि सकैछ। यैह कथा अछि, हमरा सभक मन परिवर्तन करबाक जरूरत अछि। एहि परिपक्वतामे, एहि ज्ञानक परिपक्वतामे हमरा सब गोटेके बढ़बाक अछि। देखियौ, ईश्वर सामर्थी छथि आर केकरो ओ तुच्छ नहि जानैत छथि। ओ समझक शक्तिमे सामर्थी सेहो छथि। ओ दुष्टक जिया कऽ नहि राखैत छथि आर गरीबक हुनक हिस्सा नहि दैत छथि से नहि। ओ धर्मीसँ अपन आँखिक नहि करैत छथि, मुदा हुनका सजाक संग सैद घड़ी हेतु ओ ओतऽ रहैत छथि। एहि बातक अहाँ पद 7 मे देख सकलहुँ हेँ। तहन आउ हमरो सब देखब पद 7 के। जँ पवित्र पोथी अहाँक लग अछि तऽ देखियौ आ नहि तऽ कोनो बात नहि, ध्यान दऽ कऽ सुनियौ। ओ धर्मीसँ अपन आँखिके नहि काटैत छथि, अर्थात लुका कऽ नहि राखैत छथि, मुदा हुनका राजाक संगे सैद घड़ीक हेतु बसाबैत छथि। ई पद बताबैत अछि कि ओ धर्मीक, अर्थात ओ धर्मीसँ अपन आँखिके कहियो चोरा कऽ नहि राखैत छथिन, किएक तऽ ओ बुझैत छथि कि धर्मी छथि, ओ हमर धियापुता थिकाह, तहन हुनका कोना हम बिसरबनि। अर्थात एलीहू एहिठाम अयूबसँ बाजि रहल छथि कि जँ अहाँ धर्मी थिकहुँ हँ हुनक नजरिमे तऽ कहियो परमेश्वर अहाँके नहि बिसरौताह। ई बात अलग अछि कि अखन अहाँ तकलीफमे पड़ल छी, भऽ सकैछ कि ईश्वरक कोनो योजना अहाँके जिनगीमे पूर्ण भऽ रहल अछि। ई सबटा कथाके बाजि कऽ आ तकर अर्थ अहाँ लगा कऽ बड दूर धरि अपन आत्मिक जिनगीके परिपक्वतामे आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। ओ हमरासँ एहि बातक बाजि रहल छथि जे अहाँ अपन लोकक बताबियौक कि ओ सब परमेश्वरक ज्ञानक परिपक्वतामे स्वयंके आगाँ लऽ जाइक। यशायाह अपन पोथीमे बाजैत छथि जे मनुख अपने पापक कारणे प्रभुसँ फरक भऽ गेल छथि, किएक तऽ ओ पाप कयलथि आ परमेश्वरक महिमासँ रहित भऽ गेलाह। एहि बातक हमरा लोकनि रोमियोक पोथीमे सेहो देखैत छी, किएक तऽ ओहि पोथीक अध्ययन हमरा लोकनि समाप्त कऽ चुकलहुँ हेँ। मनुख आओर प्रभुक बीचमे एक बीचमान छथि, ओ थिका प्रभु यीशु मसीह। ध्यान दियौक, मनुख आओर प्रभुक बीचमे एक बीचमान छथि, ओ थिकाह प्रभु यीशु मसीह। आ आजुक दिन हुनका बिनु केओ परमेश्वरक लग नहि जा सकैत छथि। अयुबक एहि बातक ज्ञान आब भऽ रहल छनि जहन एलीहू अपन वचन अर्थात अपन प्रवचन हुनका लग दऽ रहल छथि जे हुनका और परमेश्वरक बीच में केओ सहायता करिक, किएक तऽ एकटा बीचमान खोजैत छलाह कि केओ एहि बातक लऽ जाकऽ परमेश्वरक बताबैक, अर्थात अयुब एकटा बीचमानी चाहैत रहैत। बिनु बिचमानीके केओ एहि तरहक काज सम्पन्न नहि कऽ सकैत छथि। तेँ हमरा बीचमे आर पिताक बीचमे अहूँक लेल, हमरो लेल, सब गोटेक लेल एकटा बिचमान छथि आ ओ बिचमानीक काज के कऽ रहल छथि अहाँ जनैत छी? हम तऽ कहबैक अहाँ खूब खुशी भऽ कऽ कहबै कि हँ हम जनैत छी, हमर विश्वास अछि। ओ थिकाह हमर प्रभु यीशु मसीह। आ इएह कारण छल जे अन्ततो गत्वा परमेश्वर अयुबक लग आबि जाइत छथि, अर्थात ओ प्रकट भऽ जाइत छथिन। देखियौ, परमेश्वर अपन सामर्थ्यसँ पैघ पैघ काज करैत छथि। हुनका समान शिक्षक केओ छथि की? एक केओ हुनका जकाँ बनि सकैत छथि की? वएह सब बातक ठहरौने छथि आ हुनकासँ केओ बाजि नहि सकैत छथि, किएक तँ हुनकासँ बेसी केओ उचित ज्ञान नहि राखैत छथिन। एहि बातक सत्यापन अहाँ 36 अध्याय के 22 पद और 23 पद में कऽ सकलहुँ हैं, जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि। यह बात हमरा सिखबाक अछि। एलीहू एहि बातक अनुभूति करैत छथि जे हुनका संगे जे गंभीर संपर्क पिताक द्वारा स्थापित भऽ रहल अछि तकरा अहाँ मजगूतीक साथ पकड़ि कऽ राखियौक, तकरा एम्हर ओम्हर नहि जा दियौक। मुदा ओ एहि बातक बता रहल छथि जे सहायतार्थ के साथ मनुख जाति जतेक काजक कऽ रहल छथि ओ शिक्षकक रूपमे पिता परमेश्वरक बीचमे विद्यमान छथि। यूहन्नाक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 46 पदमे बतायल गेल अछि जे प्रभु यीशु मसीहसँ बढ़ि कऽ आर दोसर केओ वक्ता नहि भऽ सकैत छथि आ नहि हुनकासँ पैघ केओ ज्ञानी सेहो भऽ सकैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि अध्याय 37क समापन एलीहू अपन एहि वचनक साथ करैत छथि कि हुनकासँ बेसी ज्ञानी केओ नहि छथि आ हुनकेसँ समस्त समस्याक समाधान अहाँक बा हमरा मंगबाक अछि। आब हमरा विदा दिअ, किएक तँ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक शान्ति अहाँक जिनगीमे सैत घड़ी बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।